नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के बहुत बहुत स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। दरभंगा हवाई अड्डा बहुत मायने में जे छै से मिथिलावासी के लेल ऐतिहासिक हुअ जा रहल छै, लेकिन एहि हवाई अड्डा के शुरू होइसँ पहिले जे छै से किछु विवाद, किछु चर्चा बहुत बेसी भऽ रहल छै। स्थानीय सांसद कीर्ति आजाद एखन हमरा सङ्गे छथि आओर प्रायः चारिम पाँचम बेर जे छै से हमरा दुनू गोटा बैसि रहल छी इंटरव्यूमे। एहिसँ पहिलहो लगातार बातचीत हमरा सब करैत रहलहुँ हेँ आओर एखन जे ई बातचीत उठलैए ताहिपर हमरा सब किछु बात करब। कीर्ति भाई, बहुत बहुत अहाँके स्वागत छै। आओर ई जे बातचीत जे चलि रहल छै, आखिर मुद्दा की छै से सब संक्षिप्तमे हम जानऽ चाहब, ताहिके बाद फेर हमरा सब क्वेश्चन आर मे जायब। मुद्दा कुछ नहि, बहुत सीधा बात छै कि दरभंगा से हवाई सेवा शुरू हेतै आओर ओ एकर प्रयास लगभग 30 एम पी हमसब उत्तर बिहारके राज्यसभा लोकसभाके मिलके 8 दिसंबर 2015 में प्रधानमंत्री से भेंट केने छलहुँ आओर वएहमे हमसब ई सब मुद्दा लेने रही। दरभंगा आओर पूर्णिया दो एयरपोर्ट छै, दूटा जे डायरेक्टली केंद्र सरकारके अधीनमे छै आओर राज्य सरकारके ओहिमे कोइ हाथ नहि छै। अखनो जो दरभंगामे बनि रहल छै ओहिमे कोइ योगदान नहि छै बिहार सरकारके। जेना अहाँ देखब दिल्ली, गोवा, गोरखपुर, आगरा, कोची सब सेंट्रल गवर्नमेंटके छै, सब जगहसँ सिविल इनक्लेव छै, लेकिन अन्दरेमे बनल छै। कोइ एयरफोर्स बेस छै, कोइ नेवल बेस छै, तऽ ओ लऽ कऽ कोइ राज्य सरकारसँ अनुमतिके जरूरत नहि छै, ने अनुबन्धके जरूरत छै, काज होइ जाइ छै। ई जे अहाँके इनिशिएटिव छलै तमाम सांसदके लऽ कऽ गेनाइ, तकर बाद हमरा सब इंटरव्यू केने रही, ओहिमे अहाँ कहने रही जे टैक्सी यार्डके लेल या फेर जे ओकर टर्मिनल बनतै तकर लेल कमसँ कम 40 एकड़के आसपास जमीन चाही, जे राज्य सरकार हमरा नहि दऽ रहल अइ। ताहि टाइममे ओहिठाम महागठबंधनके सरकार छलै, तऽ फेर सरकार बदललै। ओ चूँकि लैंड एक्विजिशन, लैंड एक्वायर राज्य सरकार करतै, इहो बात सही छै, ओहिके बाद ओ भेबो केलै, तखन फेर आखिर विवाद किए? आओर क्रेडिट जे छै, स्थानीय सांसद तऽ अहाँ छी, ई तऽ केओ अहाँसँ क्रेडिट लऽ नहि देत, तहन फेर विवाद किए? कोइ विवाद नहि। आइ तक 3 इंच जमीन नहि भेटल छै। 30 एकड़ जमीनके गप भेल छल। की होइ छै, यात्री सुविधाके लेल टर्मिनल बनायल जाइ छै आओर ओहिमे जतऽ जतऽ एहन केन्द्र सरकारके वायुसेनाके रहै छै, ओ सब अपन जमीन नहि दै छै। तऽ ओहिमे अहाँके कमसँ कम 30 एकड़ भूमि चाही जतऽ गाड़ी पार्क भऽ जायत, ओतऽ यात्री सुविधा, जे यात्री आयवला छै, जे जायवला छै, ओकर सामान, सिक्योरिटी चेक, हजार तरहके चीज रहै छै, तऽ ओहिके लेल ओकर आवश्यकता पड़ै छै, तऽ लेकिन ओ नहि भेटल। आओर उड़ान 3मे जखन अहाँ लिस्ट देखब बिहार सरकारके एयरपोर्टके, ओहिमे 27टा जगहके नाम देल छै, लेकिन ओ दरभंगा ओहिमे नाम नहि छै। ओ उड़ान 2मे आयल। उड़ान 2मे आयल जखन जब सांसद सब लगभग 140 सांसद, 141 सांसद छलाह अलग अलग अपन क्षेत्रक, ओ सब देलखिन कि ई सब सब जगह पर से हम सबके हवाई जहाज अहाँ सब उड़ाउ। तऽ ओहिमे दरभंगो हमसब देने रही, तऽ बिहार सरकारके छलै नहि, तऽ उड़ान 2मे ओकर आओर पूर्णियाके नाम आयल। जे जे सांसद देने छलाह ओतऽ गेलै एयरपोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाके लोक, director general of civil aviation, आओर ओतऽ जाइके ओ सब देखलक, ओ कहलक कि हाँ यह उपयुक्त है जगह और दरभंगा और पूर्णिया से हवाई सेवा शुरू की जा सकती हैं। तऽ ओ लऽ कऽ जे छै उड़ान 2मे भेल। जखन ओकर नाम उड़ान 2मे आयल तऽ बिहार सरकारके तत्परता बढ़ि गेल, क्योंकि बाकी जे हवाई अड्डा सब छै ओतऽ अतिक्रमण छै दुनू तरफमे या रनवे बहुत छोट छै, तऽ एहि लऽ कऽ बिहार सरकार कूदल बीचमे। ओ कहलक कि हमसब इसमें अनुबंध करेंगे और अनुबंध करने के बाद जो भी जमीन की आवश्यकता होगी वो हम देंगे। से अनुबंध भेल छल मई 2017मे, 1.5 साल भऽ गेल छै आओर आइ तक 3 इंच जमीन नहि भेलै, भेटल छै, ने ओहिमे नोटिफिकेशन भेलै हँ, ने किछु भेलै हँ। ओ दिन कार्यक्रममे हम गेल छलहुँ हँ, तऽ पहिने जे 6टा नाम रहै, एयरपोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाके कार्यक्रम छल, ओ जमीन छै रक्षा मंत्रालयके वायुसेना विभागके, ओहिपर जे लीज लेने छै से एयरपोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया जे मिनिस्ट्री ऑफ सिविल एविएशनके छै ओकर विभाग लेने छै। तऽ 2.3 एकड़ छै, 72 लाख रुपैआ ओकर लीज 5 सालके छै आओर 92.03 करोड़ रुपैआ ओ सब रनवे पर आओर टर्मिनल बनायके लेल अस्थायी रूपसँ टेम्परेरी जकरा कहल जाइ छै बनाय रहल छै। तऽ ई सब तऽ हम सबके प्रयास छल जे हमसब केने रही। आयल छलाह, बहुत प्रसन्नताके बात छै कि चीफ मिनिस्टर अयलाह, कहलखिन देब। आइ तक तऽ 3 एकड़ जमीन 5टा ओवरब्रिजके लेल नहि भेटल छै, रेलवे ओवरब्रिजके लेल, जकर हमसब शिलान्यास 2013मे केने रही, 5 साल भऽ गेल छै। ई कहिया भेटत सेहो नहि पता छै, मामला टालैके प्रयास छै। एहिमे मुख्य रूपसँ प्रयास ये छल कि भैया इंटरनेशनल न्यूज़ बनते तो इसमें हम लोग क्यों नहीं थोड़ा श्रेय इसके अंदर घुस करके लिया जाए। तो ये सब हम सब के मेहनत रहे। माल महाराज के मिर्ज़ा खेले होली, बेगानी शादी में अब्दुल्ला दीवाना, तो ओहिमे आयल छलखिन 6 आदमी के नाम छलै हन, एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया के छलै, और एकरा हाईजैक कऽ लेलकै राज्य सरकार। कोइ गठबंधन क्षेत्र बनल, ओतऽ पहिने 6 आदमी के नाम ओतऽ आबि गेल, 12 आदमी बैस गेल टेबुल पर, हमरा कोनामे बैसाइ देलखिन, सबके पाग चादरसँ सम्मान भेलै। अब लोकतंत्र व्यवस्थामे, लोकतांत्रिक व्यवस्थामे सबसँ ऊँच मंदिर कोन होइ छै? संसद। आ ओकर संसदके के भेल? सांसद, संसद भवनके सांसद। हमरा कोना बैसायल गेल, न तऽ कोइ सम्मान भेटल, सम्मान नहियो भेटल तऽ कोइ समस्याके बात नहि, माला देल गेल सेहो नहि भेटल, कोई बात नहीं। लेकिन जखन कुछ लोग सब ओतऽ पूछलक कि भाई सांसद भी बैठे हैं, उनका भी सम्मान होना चाहिए, आपने सम्मान नहीं किया, ये गलत बात है, उन्होंने मेहनत की है, वो लेकर आए हैं, बिहार सरकार ने इसमें कोई योगदान नहीं किया, तो आप उनको क्यों इस तरीके से उपेक्षित कर रहे हैं? एहिठाम कीर्ति भाई कनेक एक रत्ती हमर एकटा सवाल, ई व्यक्तिगत हमर सवाल अइ, एकरा हमर सवाल बुझल जाय। चूँकि जँ 15टा 20टा 25टा सांसदके लऽ कऽ हमरा सब प्रधानमंत्री तक जाइ छी, ताहिके बाद स्थानीय सांसद अहाँ छी, एकरा एहि चीजके केओ नहि हटा सकै छै। ओहि शिलालेख पर कीर्ति आजाद सांसद रहबे करता, जहिया तक ओ एयरपोर्ट रहतै ओकर शिलान्यास भऽ गेलै, कीर्ति आजाद ओहिठाम अमर भऽ गेला। कीर्ति आजाद स्थानीय सांसद छथि, अर्थात ओ मेजबान छथि, मेहमान नहि छथि। तऽ जँ कीर्ति आजादके भऽ सकै छै मोनमे एहन तरहक प्रश्न हेतनि जे ई प्रोग्राम हाईजैक कयल जा सकै छलै, कऽ लेल गेलै, तऽ कीर्ति आजादके अपन तैयारी किया नहि छलनि हेँ जे अगर ओ हाईजैक करता तऽ हम हुनका हाईजैक नहि हुअ देबनि, कारण ई हमर संसदीय क्षेत्र अइ। तऽ चूक तऽ हमरा लगैए जे शायद अहूँ दिससँ भेलै, अहाँके मतलब डिफेंड करबाक चाही छल, कारण अहाँ क्रिकेट खेलाड़ी छी, अहाँके बुझल अइ जे यॉर्कर फेकेतै आओर यॉर्करके केना अहाँके डिफेंड करबाक चाही। ओहिठाम लगैए जे शायद अहाँ चूक केलियै। नहि, हम तमाशा नहि चाहै छलियै। ओतऽ दरभंगामे आयल छलाह, दरभंगा जे सही मायनामे अतिथि देवो भव चरितार्थ कोइ करै छै तऽ ओ मिथिला करै छै। 54 प्रकारके व्यञ्जन देल जाइ छै, पाहुन आबै छथि तऽ ओ बहुत महत्वपूर्ण, रामसँ अधिक, मतलब रामके अधिक भेटल बेटासँ सम्मान ओतऽ। तऽ ओ स्थानपर हमरा ई नहि ठीक लागल कि हमर मिथिलाके परम्परा नहि छै, आर वएह कारणसँ हम चुप रहलहुँ। एक सरकारी कार्यक्रम छल जकरा राजनीतिक कार्यक्रम बनायल गेल, आ ओहिमे जखन हमर लोकसभके पीटै छलाह हँ, हमरा ठीक नहि लागल, क्योंकि ओसभ मिथिलेके लोकसभ छथि। ओ समय हम जाके सुरेश प्रभुजीसँ कहलहुँ कि हम अपना अपमान तो सर सहलिए, जहर का घूट पिए, अपमान का घूट पिए, लेकिन लोगों को इस तरीके से निर्मम तरीके से मारा जा रहा है, लाठी चार्ज हो रहा है, हमसे नहीं सहा जा रहा। उन लोगों को जीप में पुलिस के बैठा के ले जा रहे हैं, ये हम सहन नहीं कर सकते, इन्हीं लोगों के कारण से हमें, इसलिए हम बहिष्कार करके जा रहे हैं। हम ओतऽ से उठलहुँ और निकल गेलहुँ। लगातार चूँकि सोशल मीडिया पर ई चीज आबि रहल छै, और अपनो कहलहुँ हेँ जे माल महाराजके और मिर्जा खेले होली, तऽ एहिमे आखिर कतऽ चूक कतऽ भऽ रहल छै? चूँकि अहाँके ई कथन अइ जाहिमे राज्य सरकारके कोनो एखन तक सहभागिता जे छै से भए नहि रहल छै। जमीन जे चाहे ओ रनवेके स्ट्रेंथनिंगके जे काज छै, चूँकि एक एयरवे स्टेशन छै, ई सबके बुझल छै, चाहे ओ दरभंगा होइ या पूर्णिया होइ, तऽ फेर राज्य सरकार ताहिके मतलब तऽ ई जे बिना कोनो जमीन देने राज्य सरकार एलै आओर वाहवाही लूटि कऽ चलि गेलै, अहाँके हिसाबसँ तऽ सएह ई निष्कर्ष निकलै छै। तऽ तखन फेर एकरा जमीनपर प्रोटेस्ट किया नहि कयल जाइ चीजके? किया नहि कीर्ति आजाद प्रोटेस्ट कऽ रहल छथि एहि चीजके, अगर एहन तरहक चीज छै? की प्रोटेस्ट ही करल जाय? हम तऽ ओतऽ प्रोटेस्ट केलहुँ, हम पटनोमे प्रेस कॉन्फ्रेंस केलहुँ। बाकी आयवला समयमे अखन एकर उद्घाटनो हेतै, तऽ उद्घाटनमे हम सतर्क रहब। हमरा नहि बुझल रहै, हमरा ई रहै कि एयरपोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाके कार्यक्रम छै, ई लऽ कऽ ईमे क्योंकि सरकारी प्रोटोकॉल सेंट्रल गवर्नमेंटके छै, तऽ सेंट्रल गवर्नमेंटके प्रोटोकॉलमे छै जे स्थानीय सांसद रहै छथि हुनका जे प्रोटोकॉलके मुताबिक जे जे स्टेटस भेटबाके चाही से एयरपोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया से हमरा भेटबाके चाही, से नहि भेटल। आओर एयरपोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियासँ लऽ कऽ ओ चलि गेलै राज्य सरकारवलामे, से हमरा नहि पता रहै, कियाकि हम ई एकदमसँ दिमागमे हमर नहि रहै कि लोकसब एहन षड्यंत्रो खेल लेत। तऽ ओ षड्यंत्र भेल तऽ कोइ बात नहि, ओहिमे हमर बदनामी नहि भेल, हमरा बहुत यश भेटल। लोकसब कहलखिन कि गलत भेलै हँ। जखन हमर लोकसब, स्थानीय लोकसब ई कहलक कि गलत भेलै हँ, तऽ हमर जीत भेल। ठीक छै, बहुत सुन्दर। चलू, अहाँ सन्तुष्ट छी। एयरपोर्टके नाम जयंत सिन्हा बाबा विद्यापतिके नाम पर जे छै से रखबाक घोषणा केलखिन, कि अहाँ एहिसँ सहमत छी? काहे नहि? विद्यापति जी, वैदेही, महाराजा दरभंगा फर्स्ट व्यक्ति छलाह जे प्राइवेट एयर सर्विस शुरू केने छलाह, कार्गो सर्विस शुरू केने छलाह। तऽ विद्यापति जी तऽ हम सबके लेल सब पूरा विश्व भरिमे विद्यापति जीके गीत तऽ बंगालोमे गायल जाइ छै, सब जगह गायल जाइ छै। तऽ विद्यापति जीके नामसँ भेलै हँ, तऽ ई सब बहुत प्रसन्नताके बात छै आओर एकर स्वागत छै। बहुत सुन्दर। कनिक आब राजनीतिक बातचीत। कीर्ति आजाद अगिला इलेक्शन कांग्रेस के टिकट पर लड़ता, और लड़ता तऽ दरभंगासँ लड़ता या की की केना चलि रहल छै? मतलब बात तऽ बहुत रास आबि रहल छै। जी, हमहूँ सुनै छी कि हमरा लोकसभ कहि रहल छै कि हम कांग्रेससँ चुनाव लड़ब। एहिमे तऽ देखियौ, लोकके जे अटकलबाजी रहै छै ओहिमे तऽ स्वाभाविक छै जे हम राष्ट्रीय पार्टीमे रहने छियै तऽ राष्ट्रीय पार्टीमे रहब। अखन तक हम तय नहि केने छी, हम पार्टी नहि छोड़ने छलहुँ, हम तऽ भ्रष्टाचार उजागर केने छलहुँ हँ। हम प्रभावित भेलहुँ नरेन्द्र मोदीजीके न खाऊंगा न खाने वाला जे हुनकर स्लोगन छल, ऊपर हम प्रभावित भऽ कऽ जे 400 करोड़ रुपैआके हेराफेरी अरुण जेटलीके समयमे भेल छल से हम उजागर केने रही सरकारी दस्तावेजके सङ्गे। अहाँके अन्दरो हम दिखाई देब, पूरा कागज हमरा हाथे हाथ छै। तऽ पार्टी हमरा निकालने रहै, हम नहि पार्टी छोड़ने छलियै। खरमास छै, अखन हम नहि किछु अनाउंसमेंट करब। खरमासमे तऽ शिलान्यासो नहि हेबाक चाही, लेकिन भऽ गेलै हँ। लेकिन आयवला समयमे खरमासके बादमे हम जरूर कोइ ने कोइ अपना तरफसँ कदम लऽ लेबै। लेकिन हम जनसंवाद सब जगह जाइके लगभग 11,700 जगह पर हम टच केने छी क्षेत्रमे, 50 आदमीसँ लऽ कऽ 5000 आदमी तक, आओर ओहिमे सबसँ गप केने छी। सब कोइ कहने छल कि अहाँ जतऽ रहब हमसब अहाँके सङ्गे रहब। आशीर्वाद भेटल छै, कहलक अहाँ सङ्ग अन्याय भेलै हँ। तऽ हुनका सबसँ सबसँ गप करलाके बादमे, ई सब सब भेलाके बादमे, खरमासके बादमे हम कोइ शुभ संदेश देब। पहिलो हम कहने रही दरभंगा 3 बेर सांसद नहि ककरो बनेलकै, अहाँके ई सौभाग्य भेटल। लेकिन तकरा बाद जे छै से ई चूँकि हमर पत्रकारिता जगतमे एहन तरहक चीज कहल जाइ छै जे जँ पार्टीमे कीर्ति आजाद आओर शत्रुघ्न सिन्हा होथि तऽ फेर विपक्षीके कोनो बहुत बेसी आवश्यकता नहि होइ छै। आखिर किया एहिमे कोनो मतलब जे छै से इंडिविजुअल कोनो चीज कॉन्फ्लिक्ट करैत होइन, या फेर 3 बेरसँ अहाँ सांसद छी? आओर एकटा आओर अहीँके बयानके हम कोट कऽ रहल छी, एतेक दिन मुद्दा एयरपोर्टके उठेलहुँ, आब जे छै से ओकरा डाइवर्ट कऽ देलियै अहाँ जे फ्लाईओवरके नहि जमीन भेट रहल छै। कॉन्ट्राडिक्शन नहि बुझा रहल अइ? बिल्कुल कॉन्ट्राडिक्शन नहि छै। हवाई जहाज 600 आदमी रोजके उपयोग करता, 3 फ्लाइट बेंगलोर, मुंबई, दिल्ली, 100 125 लोग, 100 लोग लऽ कऽ चलै छी एवरेज पर, 300 लोग अयता, 300 लोग जायता। ओकरा लेल हम 30 एकड़ जमीन दऽ रहल छी कि हाई प्रोफाइल छै, ओ पूँजीपतिके खेल छै, ओ कोइ समस्याके बात नहि छै। लेकिन हम ई कहलहुँ कि जखन हुनकर योगदाने नहि भेल, 3 इंच जमीन एक तऽ एतऽ नहि भेटल, आओर 2013मे जखन हम जकर हम शिलान्यास कऽ लेने छी, सब एके रूटपर सब फ्लाईओवर छनि, ओकरा लेल अहाँ 3 एकड़ जमीन नहि दऽ सकलहुँ, तऽ ई तऽ आँखिमे धूल झोंकि रहल छी ने अहाँ 30 एकड़ जमीन दैके बाद। आरो ओवर फ्लाईओवरमे लगभग लाखों लोग रोज इस्तेमाल करै छै, आओर नेपालसँ आरो उत्तर बिहार मिथिलाञ्चलक लोकसब DMCH मे जे बहुत प्रतिष्ठित पुरान अस्पताल छै ओहिमे लोकसब आबै छै रोगी मरीजके देखबाबैके लेल। वएह रास्तापर छै कचहरी, केस मुकदमाके लेल लोग लेट भऽ जाइ छै, वएह पर छै मुख्यालय, जिला मुख्यालय, वएह पर छै पुलिस मुख्यालय। तऽ ई जे छलै बहुत आवश्यक छै। तऽ हम ओकरा दोकरा दुनू को संगे कऽ देलहुँ कि 3 एकड़ जमीन तऽ आप अधिग्रहण कर नहीं सके, आप 30 एकड़ जमीन अधिग्रहण करने के लिए आ रहे हैं। ये तो वही वाली बात है, बेगानी शादी में अब्दुल्ला दीवाना और माल महाराज का और मिर्ज़ा खेले होली। तऽ ये हमर रहै जकरा हम सिमरी देलहुँ। दोसर बात अहाँ कहलहुँ कि जहाँ कीर्ति आजाद और शत्रुघ्न सिन्हा हों वहाँ विपक्ष की आवश्यकता नहीं होती। हम एकटा चीज जानै लए चाहै छी अहाँसँ, जखन हमरासँ लोक कहै छै कि 2 करोड़ नौकरी की भेल, हमसब पेट काटि कऽ लाखों रुपैआ खर्च कऽ कऽ बेटाके इंजीनियरिंग, डॉक्टरी, civil engineering, electronic engineering, IIT, IIM मे पढ़ाइके खर्चा केलहुँ, आ ओ सबके नौकरी नहि भेट रहल छै, तऽ अहाँके की जवाब छै? प्रधानमंत्री जी कहने छलाह कि 15 लाख रुपैआ सबके बैंक अकाउंटमे जेतै। सब ओ कहलखिन कि काला धन बाहर विदेश से लेकर के हम आएंगे, भगोड़ों को हम पकड़ेंगे, जितना NPA हुआ है उसको खत्म करेंगे, डीजल पेट्रोल का दाम हम कम करेंगे। की भेलै? जखन ई अगर हमरासँ कोइ सवाल पूछै छै तऽ ओकर जवाब हम की दिअ? आओर जखन हम ई सवाल पूछै छी तऽ हम बागी भऽ गेलहुँ। हम तऽ पार्टी नहि छोड़ने रही, पार्टी हमरा छोड़ने रही। हम तऽ कोइ पार्टीके विरोधमे गप नहि केने छलहुँ, हम तऽ कोइ सरकारके विरोधमे कोइ गप नहि केने रही, हम तऽ भ्रष्टाचारके बात उठेने रही। तऽ हमर सिम्पल सा जवाब छै कि जखन हमरासँ लोक पूछै छै जे हमरा 3-3 बार जितेने छथि। अब एकटा मुद्दा देखियौ, लोक कहै छै 2014 में तो नरेंद्र मोदी के लहर पे जीत गए। अच्छा भाई, नरेंद्र मोदी के लहर पे जीत गए तो ये अरुण जेटली और स्मृति ईरानी क्यों हार गए? और यदि 2014 में नरेंद्र मोदी के लहर में जीते तो 2009 में किसका लहर था, 1999 में किसका लहर था, हम जीते। तऽ यह हम जीते, हमरा जे आशीर्वाद भेटल लोकक, लोक सबके ओतऽ जनता, दरभंगाके लोकके, मिथिलाके लोकके, वएह आशीर्वादसँ जीतने छी। उनके पास जाइ छी, जनसंवाद करै छी आओर डायरेक्टली सम्पर्कमे रहै छी। बहुत सुन्दर। अन्तिम सवाल एकटा, डीएमसीएच के उत्क्रमित कऽ कऽ एम्स बनेबाक बात चलि रहल छै, एकरा की चुनावी लॉलीपॉप कहै छी या स्वागत योग्य छै पार्टी लाइनसँ तमाम चीज, तमाम विरोधाभाससँ हटि कऽ एकरा एकरा विषयमे की कहब? यदि ओतऽ एम्स बनै छै तऽ इससे बढ़िया आरो कोई बात नहि। डीएमसीएच के अस्तित्व रहते, 257 एकड़ जमीन छै, उमे केवल 20 एकड़ जमीन के आवश्यकता रहै छै कोई मेडिकल कॉलेज हॉस्पिटल बने के लेल। एम्स के 200 एकड़ जमीन चाही, तऽ ऊ के लेल कोई समस्या नहि छै, दोनों के अस्तित्व रहत। लेकिन जखन 2014-15 में हम सब दोसर एम्स के लेल गंगा के उत्तर में यानी मिथिलांचल क्षेत्र के लेल हम सब आवाज उठेने रही 2009 सँ, तखन हमरा 2014-15 में ऊ हमरा एम्स भेटल। ई चुनावी लॉलीपॉप नहि छै तऽ आरो की छै कि 2014-15 के अनाउंस करल 2018 के अंतमे जाइके अहाँ कहै छी कि एम्स हम दरभंगामे बनायब। ई कहिया शुरू हेतै? एकर डिजाइनिंग हेतै, एकर ईयर मार्किंग हेतै, एकर डी ए पी आर बनतै, एकर टेंडर हेतै, एकर डॉक्टरके देखल जेतै। ई सब सब करलामे कतना समय लगतै? 5-6 साल, मतलब एक चुनाव आरो लागि जायत। तऽ ई चुनावी लॉलीपॉप नहि छै तऽ आरो की छै? निश्चित रूपसँ प्रायः हमरा सबके एखन जे बात करबाक छलए ओ संक्षेपमे केबे केलहुँ हँ, आओर कहबे केलथि हँ जे एखन कोनो अगिला हमर की स्टेप हैत, अगिला कोन डेग हम उठायब। खरमास छै आओर वास्तवमे खरमासमे कोनो शुभ काज तऽ नहिए कयल जाइ छै। हमरा सब खरमासके बाद फेर बैसब आओर फेर जे छै फेर बातचीत जे छै से हमसब। एकटा चीज कहब, हम अहाँके देखने रही, बहुत बढ़िआँ अहाँके कॉन्क्लेव छल गुजरातमे। एना ही अहाँ मैथिल सबके, मिथिलाके लोक सबके एकत्रित करैत रहू आओर अहाँके काज बहुत बढ़िआँ छै। एना ही सुदृढ़ तरीकासँ पूरा एकदम ताकतसँ स्वाभिमानके सङ्गे, अभिमान नहि हेबाक चाही लेकिन स्वाभिमान सङ्गे मिथिलाके नाम उजागर करैत रहू। मिथिला मिररके हमरा तरफसँ जबरदस्त सलाम, प्रणाम। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलथि हेँ कीर्ति आजाद, लोकसभा सांसद दरभंगा आओर 1983 विश्व कपके एकटा प्रमुख चेहरा। कहने छलियनि हेँ जे ओहि टाइममे अहाँ डिफेंड करै छलहुँ, लेकिन शायद यॉर्कर झेलैमे एहिठाम अहाँसँ चूक भेलै, स्वीकार केने छलाह। हम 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 गरम दलके आदमी छियै, लेकिन आइ कतेक ठंडा होइके गप केने छियै से देखने छी अहाँके ने? बाहर बैसल छी, ठंड छै, एहि कारणसँ ठंडा छियै। आओर हमरा बड़ा प्रसन्नता बुझा रहल अइ जे मतलब दुनू गोटा हमरा सब जे छै से प्रायः एके ग्रह नक्षत्रके मतलब गरम दलके लोक छी, आओर सवालके एतेक बढ़िआँसँ अथी केलथि, हमरा बहुत नीक लागल। एहि मतलब जतेक 4-5 बेर बात केलहुँ हेँ ताहिमे वन ऑफ the best बात जे छै जे एकटा मैथिली बढ़िआँ। आओर हमरा हिसाबसँ इएह हेबाक चाही जे एकटा पत्रकार जे निष्ठावान भऽ कऽ सवाल करय, कोनो वाइसनेस नहि होइ, आओर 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 एकटा जे राजनेता जे जनप्रतिनिधि छथि ओकरा नीकसँ डिफेंड करथि। बहुत बहुत धन्यवाद अहाँके साफ गोईसँ जवाब देबाक लेल। तऽ सहयोगी राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।